हँ अरुण बाबू जी जी अखन हँ बात भऽ गेल हन हुनकासँ। मालिक राम भऽ राम। जेतै भऽ जेतै। अच्छा ठीक छै, करै छी फोन। आहा राम राम। एक एकटा काज छल अहाँसँ। अहाँ कहल जाउ। एकटा गरीब लड़की छै। अच्छा। हँ, बड़ लाचार छै, खाय खाय के लेल मरै छै। अच्छा। अपने के हवेली में तऽ बहुते काज सब रहै छै, तऽ ओकरा यदि अपना एहिठाम काज के लेल राखि लेतियै तऽ। हँ ओनाहितो काज वाली एगो चाही, कियाकि हमर परिवार के तते ने देह भारी भऽ गेलै हन जे काम काज में ओकरा दिक्कत होइ छन, तऽ हम मिला दिअ राखि लेबै। अच्छा एक मिनट, घुसकी छा गई। खेसारी के साग में नवका चाउर के भात खबै हम बहिना गे दिन औरी रात। खेसारी के साग में नवका चाउर के भात खबै हम बहिना गे दिन औरी देखी रात। देखी एहिठाम साग तोड़ै छी गै घुसकी दाइ। ए, हाँ काका। गे बुआ, एम्हर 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 एम्हर। की बात काका? गे साग ताग छोड़ ना, कहलियो कि मालिक से तोरा काज के लेल बात के लिए ये। मालिक से? हाँ, तब दरवाजा पर बैसा के रखने छै, चल ना भेंट करा दै छियौ। ए, ठीक छै। मालिक कथी कहलखिन, हमरा रखते काज पर? हाँ रखतुन तखन ना, ए, कहलखिन ठीक। ना भेंट करा दे। ठीक है चला काका। आ अबे अबे इएह छै मालिक। अच्छा इएह छै। जी जी। प्रणाम मालिक। प्रणाम। की नाम भेल अहाँके? घुसकी। घुसकी। जी। अच्छा घर के काम काज कऽ लै छियै? जी सबटा काम काज कऽ लै छियै। ओ खाना पीना बनाबऽ अबैया? जी बना लै छियै खाना पीना। अच्छा और कोनो बात के दिक्कत नहीं काम काज करे में? नहीं मालिक, कोनो चीज के दिक्कत नहीं है। केना की पाई लेबै अहाँ काज करऽ के? मालिक जेना दे देथिन हम ओना रख लेबै, जे पैसा देथिन हिनका जे देवे के मन होतै दे देथिन। चलो ठीक छै, हम बतिया लै छी हिनका से, घंटिका से। ठीक छै। ठीक छै। प्रणाम। प्रणाम। ठीक छै, जो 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 जो। कहलहुँ। जी मालिक। ठीक छै लड़की, आबऽ दियौ एक दू दिन काज पर। मालिक हमरे दियाद में छै बुझलियै। अच्छा। हाँ, आ बड गरीब छै, हाँ। कहबे केलहुँ तऽ अपने ओहिठाम जे छै से भेजू ने एकरा, एहिसँ जे छै जी जी आइए काज पर, हाँ, आइए। हाँ आइसँ काज पर भेजू, अच्छा, भऽ ठीक छै जेतै। मालिक, ठीक छै, चलू। राम राम। राम राम। चल हे भगवान, हाँ, कम से कम हमरा प्रयाससँ एकरा कतौ काज भेट गेलै। हमर बर कखन तो ने टाइम से खाना पीना खाइ छथिन, आँय? कहले रहथिन ने तब ने हम नाश्ता पानी बना के रखतियै रह। अब चाय बना के लऽ के जाइ छियै हुनका लग, आँय? इहो नहि होइ कि हँ सवेरे सकाल नाश्ता पानी कऽ ले, से नहि, 10 खुशामद करबैथिन तब जाके नाश्ता पानी करथिन। कहू विशंभर बाबू जे पिछला महीना के तऽ क्लियरे छै, एहि महीना वाला बिल जे छै से एगो बचल यऽ। हँ भए जेतै, ओहो क्लियर भऽ जेतै। अच्छा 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 ठीक छै, ठीक ठीक छै, क्लियर भऽ जेतै। ठीक छै। कतऽ बात करै छलियै? अरे काम काज वाला आदमी के दसठुम होइ छै बात करऽ। कहलहुँ कोनो चीज टाइम से होइ, आँय? जखन अहाँके चाय पियैके रहैए तखन काम काज पर ध्यान देने रहै छै, आँय? टाइम से अहाँ चाय पानी नहि पियै छी, जब नाश्ताके समय भेलै तऽ अहाँ चाय पियै लए बैस गेलहुँ हँ, आँय? हर चीजके एगो समय होइ छै बुझलियै। तेनाहिते अखन जे छै से समय छै, अखन हमरा काम काज कऽ कऽ किछु धन उपार्जन करऽके, जे बादमे बुढ़ारीमे जे छै से दिक्कत नहि हुए, ताहि दुआरे काम काजमे तऽ लागैए हाँ, तऽ पड़तै कतहु ने। जेबै तऽ नाश्ता पानी कऽ के जेबै, भुखले नहि जाइके है, बुझलहुँ? प्रणाम मालिक। आह, अच्छा एलहुँ? हाँ कहलियै काम काज हमरा बता देथिन केना कथी करे के, तऽ हम जाकऽ सब काम काज कऽ लेबै। अच्छा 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 बता देथिन। आइयो। अहाँके कहनाइए बिसरि गेलहुँ। एकरा कहिया से काज पर रखि लेलियै हँ? अरे गेल छलियै ने गाँवके पोखरि वाला जे भेल छलै नापी, गेल छलियै हन हुनका ओतऽ, अरुणजी बाबू ओतऽ, ओतहि जे छै से ओ बगलेमे घंटी काका मिललखिन, ओ बतेलखिन एकरा बारेमे सारा बात। हम सोचलहुँ जे अकेला अहाँ काम कऽ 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 परेशान भऽ जाइ छी घरमे, किया नहि एकरा राखि लेल जाय। हम एकरा राखि लेलियै काज पर। अरे तऽ हमरा से एको बेर पूछतो रह ना अहाँ, हमरा से तऽ कोनो बात पूछबो नहि करै छै। अरे मिथिलेशवा के बेटा छलै, ओ घर के काम काज करि देते रह। अरे कोन जरूरी छलै काम वाली रखे के? घर के काम काज कोनो लेडीजे करै तऽ बढ़िआँ रहै छै। आब ओ मिथिलेशवाके बेटा ओ लड़का छै, ओकरा बुते घरके हेतै सबटा काम काज कयल? ताहि दुआरे हम कहली कि जे कोनो बात नहि रहतै, अपन 2 रुपैआ इहो कमेतै, एकरो ओहिसँ जे छै से मजबूरी छै, ओहो दूर हेतै, बुझलहुँ? ताहि दुआरे लऽ जाउ एकरा, जे छै काम काज समझा दियौ। कहली एम्हर आ। वाह, लिपस्टिको लगाबै छी गे? हम मलकिनी 2-3 दिन पहिले लगेने छलियै ने, उहे वाला हल्का हल्का होते लागल। ओ एतऽ काज वाली हमरा चाही, लिपस्टिक लगा के नहि, बुझली ना? काज करे के छौ ना? हाँ, तऽ तरीका से। आ नथनियो पहिर ले छी। ओ मलकिनी मेला देखे गेल छलियै ने, तऽ ओहीमे खरीदलियै नथुनी, उहे पहिरने छियै। हाँ, तऽ काज करे ला एतऽ अइले हा तऽ तरीका से काज करिए। ई नथनी के कटवा लिए जाके, आ काजर ताजर बिल्कुल भी नहीं आँखि में रहबा के चाही, समझली कि नहीं? ठीक है। ओ तऽ सूट में डिजाइन बनवा के पहिर ले छी ना, ई खिड़की वाला ना। एतऽ काज करे ला अयली है कि नौटंकी पार्टी में अयली है? हाँ मलकिनी, हम पबनी में सूट सियन छलियै ने, तऽ उहे सूट पहिर लेलियै। हाँ, तऽ एतऽ काज करे ला अयली है तऽ तरीका से रहिए, और एली टाइम ओढ़नी से मुंह ढक के, उघार के नहीं। हमर घर वाला एली टाइम घरे पर रहै छथिन। ठीक। आ बात करे के रहतौ तऽ पहिले हमरा से बात करिए। कुछो मालिक मांगतौ तऽ पहिले हमरा कहिए, तेकर बाद मालिक लग जाइए। चल, अंदर चल। ठीक है। जो। कहलहुँ इम्हर आउ। कोनो डराइके नहि छै, बुझलियै? जे काम अहाँके समझ नहि आयत से अहाँ मलकिनीके कहबै, हूँ, मलकिनी अहाँके जे छै से समझा देत। जाउ। सुनू, इम्हर सुनू। कहू। कहलियै अखन नया नया छै, कनि दिक्कत हेतै पहिले काम काजमे, ताहि दुआरे स्थिरसँ समझा कऽ एकरा काज करा लेबै। जाउ जाउ, समझा देबै। थोछी निराशी कहीं के। ई काज करेला एतऽ अयलै ह कि फैशन शो में अयलै ह? हाँ, ई तऽ देखी सुनमे में सुंदर लागै है। ऐसा नहीं होए कि हमर घरवाला एकरा पर आकर्षित हो जाए आ ई अपना प्यार मोहब्बत में हमरा घरवाला के फंसा ले। ताहि दुआरे एकरा तरीका से काज कराबे पड़तै, नहीं तऽ कल जाके ई धोछी ऐसा नहीं होए कि हमरे घर से बाहर निकाल दे। नहीं, एकरा हम अपना तरीका से रखबै। केम्हर गेली गे? इह छी मलकिनी। ओ कहली की काज करे के छै जे हमरा कुछ नहीं समझ में अबैया। एते हड़बड़ायल तू किया छै? अरे सब काज बतेबो ना, लेकिन तरीका से, बारीकी से बतेबो ना। जी। कहलियो चल घर में आ। आ गेट सटा, गेट सटा, सटा गेट। आय एम्हर, एम्हर आ। आइ गे, मुँहमे कथी लगाबै छी? फेर लवली। फेर लवली? फेर लवली लगा के आबै छी तऽ स्वाति कहियै कि एकर देह किया गम गम करे है। एक बात कान खोल के सुन ले, अगर काल्हि से काज पर अबी तऽ मुँह में फेर लवली नहीं, करखा लगा के अबी, समझली? हाँ, एहि ठोर पर जे तू लिपस्टिक लगा के अयली हँ, लिपस्टिक नहीं, कारी तोपि के अबी, कारी। आ ई आ ई केस, ओ केस खोल के काज पर अयली ना है। कल से ई कैंची लऽ के केस के काटि के और पूरा टकली होके अयबी। किया कि लड़की के हम समझै छियै, ओ केना चाहै है कि कोन मर्द ओकरा कंट्रोलमे आओर बसमे केना अयतै। हम सभटा बात बुझै छियै, ताहि दुआरे काज करैके छौ तऽ बाल कटा के अयबही, समझली? जी। हाँ। जी मलकिनी। आ नहि हमर बात मानबी तऽ पूरा दरमाहाके पैसा काटि लेबो, कियाकि मर्दाबा हमरे कंट्रोलमे छै। हाँ। जी, अहाँ जेना कहबै मलकिनी, ओ ओनाहिते करबै। ओनाही करैके छौ। और ओढ़नी लेबही तऽ एना कऽ के मुँह झाँपि के, आ ई जे डिजाइन वाला सूट पहिर के एलियै, डिजाइन वाला सूट नहि पहिर के अबी, नहि तऽ कैंची लऽ के सारा दकैच देबौ। हाथ देखियौ, ई औंठी उठी सब निकालि के अबी और हाथ में अलता नहीं लगेबी। आ ई कथी पहिर के आयल छी? ई गर्दन के मोती। गर्दन के मोती उतार के अबी आ आँखि में काजर नहीं लगवा के चाही, पूरा फेस में करखा तोप के अबी। काज करे के छौ तो तरीका से रहिए, नहीं तो काज पर से निकाल देबो, कियाकि हमरे हाथ में छै पूरा घर के जिम्मेदारी और घर के मलकिनी छियै हम, जे कहबो उ तोरा करे के पड़तौ। चल निकल, निकल एतऽ से। गेलै कि नहि गेलै? छिनी राशि कहीं के एक तऽ देखे सुने में सुंदर यऽ आ हमरा ई जखन से एकरा देखलहुँ हँ तखन से माथा हमर काज नहि करै हँ, टेंशन हो रहल हँ। अगर ई हमरा घरवलाके फंसा लेतै तऽ फेर तऽ हम रोड पर आबि जेबै, ताहि दुआरे अपना तरीका से एकरा काज करेबै। घुसकी, उठू। अरे कते ठंड छै हैं, और एते ठंड में अहाँ के देह में एगो स्वेटरो नहीं है, एना में तऽ ठंडी लागि जायत अहाँ के। हैं, किया ने देह में एको गो स्वेटर पहिरे छियै? कहलो मालिक, हमरा जैकेट आ स्वेटर नहि छै, ताहिके चलते हम नहि पहिर कऽ आबै छियै। सुनू, देखू, अहाँके अगर कोनो चीज नहि रहए तऽ अहाँ हमरा बेहिचक कहब, कनिको डर नहि करब, बुझलियै? देखियौ कते थरथरा रहल छी अहाँ, कतेक अहाँके देह काँपि रहल यऽ। अगर आइ स्वेटर जैकेट पहिरने रहितियै तऽ एते देह तऽ नहि काँपैत रहैत। अहाँके कखनो कोनो मजबूरी रहए तऽ अहाँ बेहिचक कहब, कनिको नहि डरब, ठीक छै? हमरा पासमे छै, हम लऽ कऽ अबै छी, ठीक? देखियौ ई जैकेट कते सुंदर जैकेट छै। एकरा जखने अहाँ पहिरबै कनिको ठंडा नहि असर करत। आ देखियौ ए आब ठंडा लागैया नहि लागैया? अहाँके बाजऽ के चाही ने। ई छौड़ी के कहली कि ओन्ने पोछा तोछा मार के किचन में बर्तन बासन मज दिले, ते ई धोछी कतऽ रहि गेल यऽ? आँय, हमरा तऽ बुझि पड़े ई भरि दिन पोछे में लगेते। की जाके देखै छी की करे यौ। देखियौ ई जैकेट के बटन एना लगायल जाइ छै, पहिरनाइ सिखियौ। अहाँ तऽ कतऽ से कतऽ बटन लगा देने छलियै। ए ए हे, हाँ, और ज्यादा ठंडी लगे तऽ इहो एतऽ से लागै छै। हाँ, जे बात के हमरा डर छल उहे बात भऽ गेलै। आँय, आखिर हमर घरवला एकरा प्रेम के जाल में फँसि रहल छै, फँसि रहल छै। आँय, ई धोछी के हम कहलहुँ कि पोछा मारि के किचन में आ, तऽ ई धोछी एतऽ पर ही खड़ रहि गेल। आँय, हमर घरवला एकर अपन वाला जैकेट पहना रहल है। हाँ, मोन तऽ करे ई धोछी के झोटा पकड़ के अखनते हम बाहर निकालि दू, निकालि दू, लेकिन अखन हमर घरवला है, अखन हम एकरा बाहर नहि निकालि सकै छियै। एकरा निकालबै लेकिन छल से निकालबै, छल से। हमरा तऽ खून जरि रहल है, खून जरि रहल है। ई सारू फोन कथी लए केलकै? हाँ सारू, की कहलियै? अहाँके परिवार सीढ़ी पर से गिर गेलखिन? कतऽ छियै? अच्छा हॉस्पिटलमे। अच्छा अच्छा अच्छा, ठीक छै ठीक छै ठीक छै, हमसब अबै छी। कहली केकर फोन छलै हँ? अरे अहाँके छोटकी बहिन सीढ़ी पर से गिर गेल और हॉस्पिटल में छै, सारू फोन केल छलखिन हँ। के दाइ के दाइ, हमर छोटकी बहिन सीढ़ी पर से गिर गेल। कहली कि यौ चलू चलू जल्दी फोन मार। बुझक केना गिर गेलै सीढ़ी पर से। लोक कहै छै टाइल्स पत्थर घर में लगा लै छै शोभा बढ़ै छै, लेकिन एतऽ तऽ पैर कनि स्लिप करै छै तऽ हाथे पैर टूटै छै। कहलियै कि यौ कथी खड़ा खड़ा मुंह तकै छी, चलू ना हमर बहिन हॉस्पिटल में भर्ती है, जल्दी चलू ना, गाड़ी निकालू अरे निकालू। जाय के बात नहीं छै, मेन छै जे हम कै गोटा के कहने छियै जे आइ मीटिंग छै हमर आ बहुत अर्जेंट मीटिंग छै, हम केना छोड़ि कऽ जा सकै छियै? एहिके मतलब अहाँ नहि जेबै? एगो काज करू, अहाँ अहीं चलि जाउ, अहीं चलि जाउ, अहाँ देखने अइयौ, बाकी बादमे हम चलबै, ठीक छै? अकेले हम चल जइयै? हँ हँ, अहाँ देखने आउ आ हम घरे पर मे छी, बुझलियै? के दाइ के दाइ, ई मर्दावा की सोचलकै कि हमरा भगा देतै आ ई छौरी के साथे भरि दिन रहतै? नहि, ऐसे पहिले एकरा हम भगेबै। ए मरा, कहलियौ कि काज खत्म भऽ गेलै, घर जो तू, घर जो, काल्हि अइहे, काल्हि अइहे, जो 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 जल्दी जो। अरे निकल ना निकल ना। कहलहुँ मालिक। हँ। हम जाइ छी घरे। अच्छा, काज खत्म भऽ गेल? कहलियै कि जे काम बचल है ना उ कऽ लेबै काल्हि खुना हम आके, तब तक एकरा घर जाय दियौ, एकरो घर पर काम काज होतै ना। अच्छा अच्छा, ठीक छै। जो। ठीक छै, ठीक छै। चल निकल निकल। कहलहुँ कि नाश्ता बना देली है, नाश्ता उस्ता कऽ लेब तब कतौ जाय, ठीक छै? ठीक छै। फोन करैत रहब। ठीक ठीक। ई की सोचलक कि एकरा हॉस्पिटल भेज दै छी आ छौरीके साथ हम भरि दिन रहब, लेकिन एकर मोनके बात सबटा तोड़ि देली, छौरीके भगा देलियै। आब आराम से हम हॉस्पिटलमे रहि सकै छली, नहि तऽ एकरा टेंशनमे हम भरि दिन मरिए जैती रह। आब जा रहल छी हॉस्पिटल। एहि ठण्डीमे सबटा पुआरके डाल जे छै से लोक लऽ लऽ जा कऽ जरा देलक। कह तऽ, अपना ला रखने छलहुँ हँ, एक रत्ती ध्यान नहि देलियै आ आ सबटा उठा कऽ जे लऽ गेल, सबटा उठा कऽ लऽ गेल। कह, एतबे रहि गेल छै, एकरा एक ठाम कऽ दै छियै, एक ठाम कऽ दै छियै। की हो काका, गोर लगै छियै। घुसकी गए? हाँ काका। अरे आब तऽ चिन्हैएमे नहि अबै छै तू गए, बाप रे बाप। ए कहलियै काका, ई कोट ने हाँ। हमरा मालिक देलखिन। मालिक देलकौ? हाँ। मालिक मानै छौ ना? हाँ काका, मालिक बहुत नीक छथिन, बड़ा मानदान करै छै आ हमरा कहैत रहै छै, घुसकी तोरा कोनो चीजके जरूरी पड़तौ तऽ तू हमरा कहिहक। हाँ। अच्छा कहलियौ दाइ, हाँ। मोन लगा कऽ काज करिह, हँ, आ चोरी चकारी नहि करिह, कोनो एहन बात नहि करिहक जाहिसँ मालिकके आ मालकिनीके तकलीफ होय। नहि काका, हम चोरी उरी नहि किछो करबै। मालिक तऽ हमरा महीना देबे करै छथिन आ कोनो चीज कमी बेसी रहै छै कहै छै तऽ मालिक हमरा दै छथिन। अच्छा, मालिक मानै छ ना? हाँ। आ मालकिनी? मालकिनी के बारे में की कहिया काका, ओ तऽ हमरा बुझा पागल जैसन है। पागल? चौबीसो घंटा किछु ने किछु अरबर अरबर बोलैते रहै है। है, कथी बजै छ? मालकिनी के कतौ पागल लोक कहलकैया? आके होइ छै कोनो कोनो जनानी के छै ने, कने जे छै से तामस आबि जाइ छै, लेकिन एहन बात नहि बाजऽ के चाही, बुझलह? ठीक है काका, मगर एगो बात है, काम तऽ तोरे धरायल है ने, न तऽ पता नहीं हमरा की होते नहीं होते। काम धैलिए तऽ आब हमर ठीक से जिंदगी चलि रहल छै। चलि रहल छ ने? हाँ। इएह कहै छी बाबू गै, संगत यदि लोकके नीक रहै छै, हँ, तऽ जेहन संगतमे रहै छै तेहने ढलि जाइ छै ओहिमे। ठीक है काका, हम जाइ छी, हमरा लेट होइए काम छै। अच्छा, जा, जा, ठीक है। जा। देखियौ, ठीके लोक कहै छै, हँ, जैसा संगत वैसा रंगत। आदमी जाहि संगतमे रहै छै ने ओहीमे ढलि जाइ छै। कहलहुँ मालिक, नाश्ता केहन छै? हमरा नहि पता छल कि अहाँ एते सुंदर बना लै छी खाना। लेकिन बहुत बढ़िया यऽ। गैस पर खाना नहि ने कहियो बनेने छियै, से कनिका दिक्कत होइ छै। गैस पर खाना नहि बनेने छियै? जी नहि। अहाँ सब कथी चूल्ही पर बनबै छलियै? जी, हमसब जारन ले कऽ चूल्ही पर खाना बनबै छी, गैस पर नहि कहियो बनबै छियै। हाँ, आ कहलहुँ मालिक, नून मसाला केहन है सब्जीमे? बहुत सुंदर यऽ, बहुत बढ़िया, बिल्कुल कम तेल मसाला मे बनेलियै हम आ बढ़िआँ हमरा एहने खाना पसन्द अछि बुझलियै। मोन लगैया काजमे? जी मालिक। कहलियै मलकिनी के नहि देखै छियै, नहि छथिन मलकिनी घरे? अरे काल्हि जे हॉस्पिटल गेलै ने, हाँ, ई ओते रहि गेलै बुझलियै, ताहि दुआरे आइ नहि रहतै। तऽ मालिक उ मलकिनी कहि देने छलै बिस्तर उस्तर सब झाड़ि उड़ि देबे ला, अच्छा से साफ उफ कऽ देबे ला, तऽ हम कऽ दियै? कऽ दियौ कऽ। ठीक है, जे हिनका कोई चीज के जरूरी पड़तै तऽ हमरा गद्दा कर लेथिन। ठीक। भऽ गेलै? जी मालिक, देखियौ ने कते अच्छा से हम बिस्तर सबके झाड़ि देलियै। एगो बात कहू अहाँके? पता नहि किया जखन जखन अहाँके देखै छी तखन तखन नहि जानि हम किया खिचाल अहाँ पास चलि अबै छी। समझ नहि हमरा अबैया। कते खूबसूरत चेहरा ये अहाँके। सहीमे कहल गेलै हन कि कीचड़मे ही कमल खिलै छै। कते सुन्दर अहाँ छी, भगवान बड़ा फुर्सतसँ अहाँके बनेने है। आह, मन करैया कि अहाँके हमेशा एनाहिते निहारैत रहू, देखैत रहू। पता है, मन करैत रहैया कि अहाँके एनाहिते निहारैत रहू, एक टक लगा कऽ हमेशा देखैत रहू। नहि जानि किया अहाँसँ एते नजदीकी नजदीकी बढ़ल जा रहल यऽ। हम अपने आपके खुदके रोकि नहि पाबै छी। पता नहि जानि किया अहाँ तरफ खिंचायल जा रहल छी, खिंचायल जा रहल छी। साहेब, हमरा बहुते डर लागि रहल है। ई नजदीकी हमरा ठीक नहीं लग रहा है साहब, ठीक नहीं लग रहा है। देखू, एहन कोनो बात नहीं हेतै, अहाँ कनिको नहि डराउ। पता नहि किया हम अपने आपके रोकि नहि पाबै छी। सहीमे जखनसँ अहाँके देखलहुँ हन तखनसँ मन करैया कि निंघारैत रही, निंघारैत रही, निंघारैत रही। बहुत खूब। अरे एक दिन खातिर हम नैहर के चल गेली हैं, हमरे घर में हमरे बिस्तर पर आ हमरे पति के साथ एहि तरह के बात करे छले हैं। एहि घर में तू नौकरानी छली और रानी बने के सपना देख लेने, महारानी बने के सपना देख लेने। तू अच्छा में राशि नहीं ओए तो हम छोड़ो ओए तो खून हो जबो, खून हो जबो। निकाल घर से, निकाल। किया एकरा मारि रहल छियै? अहाँ चुप रहू, अहाँ चुप रहू एकदम। अहाँ बाजि नहि सकै छी हैं? अरे एक दिन खातिर हम घर से की निकल गेले, ई 2 टका के लड़की के अहाँ हमर जगह दऽ देलियै, हमर जगह दऽ देलियै। चुप रह। बस। छोड़बै नहि। तू एकरा किछु नहि कहि सकै छी, किछु नहि कहि सकै छी तू। अच्छा तऽ ई 2 टका के लड़की के लेल अहाँ हमरा हमरा अहाँ बात कहै छी तऽ ठीक छै, अहाँ एकरे लेके रहू, हम एहि घर से जा रहल छी। देखू देखू, अहाँ कानू नहि। अरे एहिमे अहाँके कोनो गलती नहि है, एहिमे हमर गलती छल। हमरे खातिर अहाँ बात सुनि गेलहुँ, लेकिन अहाँ कनिको घबराउ नहि, एहन कोनो बात नहि हेतै। सुनू, उठू उठू, इम्हर आउ, इम्हर आउ, उठू। नहीं मालिक, इम्हर आउ। अहाँके कोनो गलती नहि है एहिमे सारा टा गलती हमर छै। नहि, एहन हमरे सुनू, सुनू, सुनू। गलती। अहाँ कहलहुँ नहि, हम छी ने अहाँके साथमे, कोनो बात नहि हेतै, किछु नहि हेतै। अगर अगर अहाँ हम अहाँ हमरा पर भरोसा करै छी तऽ हम अहाँ ऊपर कहियो आँच नहि आबऽ देब। हम अहाँ ऊपर कहियो आँच नहि आबऽ देब। हम अहाँके साथमे छी, हम अहाँके साथमे। देख दाय, रिश्ता बने में बरसों बरस लग जाइ छै आ टूटे में की छै, क्षण भर में टूट जाइ छै रिश्ता। कोनो बात छल तऽ आपसी दुनू प्राणी बैस के सुलभ कऽ लैत, आ तामस पित में जे घर छोड़ के भागि गेल, ई तोहर गलती छ, ई गलती छ। नहीं बाबू, अरे कोई भी औरत अपन पति के कोई लड़की के बाहों में नहीं देख सके है, नहीं देख सके है बाबू। ताहि दुआरे हम ओहि घर में आब दोबारा नहीं जेबो। ओकरा जे मन है से करे दहु, लेकिन ओहि घर में हम दोबारा नहीं जा सके छियै। केहन बात करै छै दाइ, केहन बात करै छै? आँय आँय गे, कते राजि माजि के तोहर शादी बियाह केलहुँ ओहि घर में। आँय, इएह दिन देखे खातिर जे एक दिन तू सासुर छोड़ के बाप के देहरी निपा, इएह दिन देखे खातिर हम शादी बियाह तोहर कऽ देलियौ। तू यहाँ कह न। आँय, अरे कोनो बात छलै तऽ पाहुन के समझैत हक बुझैत हक। आँय, से एहि तरह के काज नहि करू, अहाँ एहि तरह के काज नहि कयल करू। समझ जेथुन, समझदार छलखुन गे, ओ तऽ सब बात समझै छथुन ना। तऽ तू की चाहै छौ कि हम अपन जिंदगी बर्बाद कऽ लू, बर्बाद कऽ लू? आय ओकरा हम नहीं पसंद छियै, ओकरा दोसर लड़की पसंद है तऽ ओकरे साथ रह दो। ओ चाहे छथिन कि हम वएह लड़की के साथ खुश रहू तऽ वएह होतै। हम नहीं जेबै ओहि घर में। तऽ जब एहि तरह के बात छै दाइ तऽ ठीक छै, हम अखन के अखन जाइ छी पाहुन लग आ बात करै छियै, पूछै छियै कि की करना यऽ अहाँके। नीक लागल मॉल में? बहुते नीक लागल। अहाँ कते अच्छा अच्छा ड्रेस हमरा आ ई खरीदा देखियौ देलियै। कते नीक आउटर लगैया अहाँके, आ जे अहाँके खरीद देलहुँ हन ओहिमे ओ सब पहिरल करब। पता है अहाँके, हम कहियो मॉल नहि देखने छलियै, कैसन मॉल होइ छै खाली सुनने छलियै। वाह वाह, बहुत नीक, बहुत बढ़िया काज कर रहल छी नेमान, बहुत बढ़िया काज करै छी। इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा सब तऽ मिट्टी में मिलाइए देलहुँ। हाँ, आब की चाहै छियै? ई नीक काज कर रहल छी? हमरा बेटी के मारि पीट के भगा देलियै। हाँ, आई जे काम वाली के रखलियै काम करै ला, ओकरा साथे यहाँ मॉल घूमै छियै, हाँ शॉपिंग करै छियै, आ ओकरा मोटरसाइकिल पर घूमै छियै। अयो एते बड़का प्रतिष्ठित आदमी भऽ कऽ आ तब एहि तरहके काज करै छी। घिन छी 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 छी, कते घिनौना वाला काज करै छी। हाँ? काजो करे वाला इंसाने होइ छै, काज करे वाला कोनो जानवर नहि होइ छै। हम बुझै छियै, हम बुझै छियै कि काजो करे वाली इंसाने होइ छै, लेकिन एहि तरह के जे काज कर रहल छियै, नीक काज कर रहल छियै? नीक काज कर रहल छियै यौ? की अहाँके गलत बुझाइया एहिमे? की गलत बुझा रहल यऽ? अहाँ देखै छी काम वाली साथे अहाँ ई करै छियै, आ ओकरा लऽ जाइ छियै हवे हाट बाजार घुमबै लए लऽ जाइ छियै, शॉपिंग करबाबै छियै, ओकरा साथे मोटरसाइकिल पर घुमै छियै, आ ओकरा घरमे पनाह दऽ देलियै। आ की बुझै छियै, हमरा बेटीके एहि घरसँ निकालि देबै आ एकरा साथे रहबै जिंदगी भरि? एकरा साथे रहबै यौ? देखियौ, हमरा ओतऽ ई काज करै छै, एकर सुख दुखमे अगर हम नहि देखबै तऽ के देखतै? हूँ? ई गरीब छै, एकरा बहुत सारा दुख तकलीफ छै। हमरा ओतऽ अगर काज करै छै आ हम अगर मददे कऽ देलियै तऽ एहिमे की बेजाय बात छै? अरे मदद केनाइ कोनो बेजाय बात नहि छै, कोनो बेजाय बात नहि छै। एकरा बारेमे जब एते अहाँ सोचबै तऽ हमरा बेटीके बारेमे के सोचतै? हमर बेटी जे कानैत खीजैत गेल हमरा ओतऽ तऽ हमर बेटीके जिंदगी केना कटतै? हमर बेटीके घर नहि बसतै आब? हमरा बेटी के बारे में एको बार नहीं सोचलिए कि हमर परिवार कतऽ गेल नहीं गेल, एको बार खोजे लए गेलिए? हम कोनो ओहि घरसँ भगा नहि देलियै ओकरा, ओ अपने घरसँ चलि गेलै। यो समाज के यहाँ छियै ना। अब ई जे हमर नेभान जे कहि रहल छथिन ई काज कि नीक कहि रहल छै कि खराब कहि रहल छै, अहाँ कनि बताउ, अहाँ बताउ। अहें छी समाज के लोग, इएह गाँव के छी अहाँ, अहाँ बताउ। यौ चुनालाल जी, हम तऽ एकरा लाचार देखलियै, गरीबी देखलियै, तऽ हम जे छै से मालिक ओहिठाम नौकरी धरा देलियै। लेकिन हमरा की पता छल, की पता छल आ कि नौकरी करैत करैत जे छै ई एहिठाम घोंसला बनबऽ लगतै, घोंसला बनबऽ लगतै, बड़का बड़का सपना देखऽ लगतै। काका, ऐसन कोनो बात। चुप! नाक कान सब कटा कऽ। अहाँ कुछ नहीं कहियो, हमरा एक मिनट एहि लड़की से बात करे दिया। आ लड़की, इधर आओ। अहाँ कथी बात करबै लड़की से? खबरदार, हम अपना मन से हम बात करबै। जे है तऽ हमरा पूछे के है, पूछे छियै ओकरा, अहाँ नहि कुछ रोकावट करू। इधर आओ। इधर आओ, बैसो। ये क्या देख रहे हैं, क्या देख रहे हैं? जिसके साथे तुम घूम रही हो इतना, जिसके साथे हाँ ही कर रही हो, जिसके घर में रह रही हो, वो किसी और के है, समझे कि नहीं? इस घर में मेरी बेटी रहती है अब मेरी बेटी रहेगी। तुम जो सपना देख रही हो कि महल के राज रानी बने, वो सपना कभी पूरा नहीं होगा, समझे ना? हाँ मालिक। गंदे नाली के कीड़े गंदे नाली में शोभा देता है, वो आसमान में चाहेगा उड़ेंगे हो फट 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 के, वो कभी नहीं होगा, कभी नहीं होगा। मेरे नमहान साथे तुम ऐसे ऐसे घूम रही हो, हाँ? मेरे नमहान साथे रह रही हो, मेरे नमहान के साथे हमारे बेटी रहेगी, समझे ना? क्या? हाँ हाँ, जवाब, जवाब क्या नहीं, जवाब काहे नहीं देती हो तुम? हम सबटा बुझे छियै, सब कुछ समझे छियै। क्या समझती हो तुम, क्या समझती हो? किस महल का राजरानी बने? चलू उठू, एकरा नहि कोनो बात कहियौ। उठू उठू, जे भी बात रहतै हमरा कहू, एकरा नहि कोनो बात अहाँ कहि सकै छी। नहीं नहीं मालिक, ई सब सही कहै छथिन। अरे हमरा और हिनका जोड़ी कभी नहीं मिल सकले जिंदगी में। केहन बात अहाँ कहि रहल छी? अरे ओ ओनाहिते बजै छै हमर ससुर, नहि। ओकरा बात के अहाँ नहि करू। अरे बीपी पेशेंट छै, ओनाहिते बजै छै ओ। ऐसन कनी देर कोनो हो बात- हल्ला करते चलि जेतै। अरे ऐसन कोनो बात नहीं छै। देखियौ, एते जल्दी अहाँ साथ छोड़ैके बात नहि करू, एते जल्दी नहि। सारा सारा बात जनैत आ तब जाकऽ अहाँ एहन बात कहै छी। अहाँ खातिर हम परिवारके घरसँ भगा देलियै। ओ तऽ हम जनै छियै। अरे हम नैदान छलियै, हमरा पास दिमाग नहि चले। अहाँ जे जे कहलियै से हम अहाँके बात मानलहुँ, मगर हम एगो बात बिसरि गेली कि अहाँ शादीशुदा छियै और शादीशुदा से हर कुमार बारके कोई रिश्ता नहीं रहे है। क्या तऽ अहाँके पत्नी है, अहाँके घर परिवार है, हर चीज है अहाँके। हम तऽ काम करे वाली एक नौकर छियै, अहाँ केनो मालिक भेली। नौकर के और मालिक के कभी नहीं। देखू। नहीं मालिक, बस बहुत हो गेलै, बहुत। ओ सब जे कहै छथिन ने, ओ सब ठीक कहै छथिन। हम ही बेवकूफी चली, बेवकूफ करे चलिए। मालिक, आब हम जाइ छी, बस इतने इतने देखू। साथ चले अपना दुनू कोई के। आब अहाँ अपना पत्नी के लेकर खुश रहू और नीक से रहू। चल चल, आ आब बैसा बैसा। पाहुन, जे बीत गेलै से बीत गेलै, आब एहि तरहके बात नहि हेबाक चाही। देखियौ, पाइए कौड़ी रहने नहि बड़ा आदमी बनि जाइ छै। अरे इज्जत सम्मान, मान सम्मान रहबाक चाही, तब बड़ा आदमी कहलाइ छै। जेहन काज करै छलहुँ ओहन काज आब नहि करब। अहाँ, अहाँके परिवार यऽ, उएह परिवार लऽ कऽ अपन जिन्दगी निमाहू। एहन तरहके गलती नहि करब अहाँ, बुझलियै ने? देख लेलियै दर्शक बंधु, अपने सब देख लेलियै कई तरहके हमर मेहमान काज करै छलखुन। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, एहन काज कखनो नहि करब जे हमर मेहमान करै छलखिन। अरे, शादीशुदा भेल, पर परिवार भेल, तऽ ओकरे लऽ के जिन्दगी निमाहू। आब जे चाहबै एहि तरहके काज करी तऽ ई शोभा नहि देत अहाँ ऊपर। ताहि दुआरे एहन गलती नहि करब जेहन गलती हमर पाहुन करै छलखुन।